अखन जे 200 250 ग्राम वाला भगौड़ा प्रेमी प्रेमिका जोड़ा सब होइए, एकरा सबके बुझबियौ जे सोशल मीडिया जे छै, फेसबुक, इंस्टाग्राम, ई कोर्ट कचहरी नहि छै। किएकि जहाँ नहि ई सब भागत तऽ सबसँ पहिले बुझाइए मोबाइले खोलि लै छै। मोबाइल एना कऽ राखत, आगाँमे रहै छथिन प्रेमिका आ पाछाँमे प्रेमी आधा देखाइत रहता। आ प्रेमिका कहत, मैं फलना कुमारी, फलना कुमारी की बेटी, फलना जगह से अपने मर्जी से भागी हूँ, मुझे ये भगा के नहीं लाया है, मैं ही इसे भगा के लाई हूँ। तो मेरा ये कहना है कि इसके परिवार वालों को, इसके माँ बाप को, भाई बहन को परेशान न किया जाए। और फिर कहत, पापा मम्मी, मैं बहुत खुश हूँ इसके साथ, आप लोग मेरा बात नहीं माने, इसीलिए मैं भाग के ये कदम उठा ली हूँ, अब मैं बहुत खुश हूँ। एकरा सबके बुझबियौ ने जे ई कोर्ट कचहरी नहि छै। एतहि आबि कऽ डेली 10टा भेट जायत फलना कुमारी। आ भगबो जे करै छै कोन हिसाबसँ, हमरा बुझाइए कोनो भविष्य नहि रहै छै ओकर सबके, भागि जाय। एकरा सबके तऽ पहिले पकड़ै आ सुरिया दिए, बुझै नहि छियै? हँ, तरतरा दिए एकदम। तकर बाद मे फलना कुमारी आ चिलना कुमारी। ओह, आ ओ छौड़ा किछु नहि बाजत। प्रेमी जे रहै छथिन ओ पाछूमे चुपचाप, कियाकि ओ पहिले ऑफ कैमरा सिखा देने रहै छथिन जे तू ई ई कही, नहि तऽ केस भऽ जेतै, तऽ हमरो घरमे सबके ठोकैया हेतै आ हमरो ठोकैया हैत। तऽ अहाँसभ ई बात बुझियौ जे ई कोर्ट कचहरी नहि छै, ई सोशल मीडिया छै। एहिपर बयानबाजीसँ किछु नहि हैत। जँ धरा जायब तऽ थुरा जायब।